गेलो रे की अभी देर एतगो दिन होलै 8 बजे तोरा अभी देर नींद नहीं टूट रहलो? कनी लेट भए गेलै सुतैमे। सुतैमे लेट भए गेलै? 12-1 बजे सुतबही तो लेट नहीं होते? तनी वएह ने गेलै टाइम टेबल गड़बड़ाइत। टाइम टेबल गड़बड़ाइ तऽ 8 बजे एतगो भोर होलै तऽ मैदान रखैलही कि नहि? अभी उठबे करलियै करबै ने टाइम। जो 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 जल्दी मैदान व्यवहार करे कुछ टाइम होइ छै कि उठला के बाद लोग करते। पागल छै की रे? टाइम नहीं होइ छै। लोग भोरे फरीच होइ छै, लोग सबसे क्रियाक्रम करै छै, अपन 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 काम करै छै कि तोरा 8 बजे तू उठबी आ भकुएबी तब जेबी खाइ ले। जो जो दतमैन ला कबे जो दतमैन हम बरस कर लेबी। अरे दतमैन कर नहीं है जे समझाबै छियौ समाज, जिद नहीं करल करी कोई चीज के। दतमैन करके देखी दाँत में कीड़ा पड़ि गेलौ हन। जो दतमैन ना कहाँ गेलै विजया? हो एतने एगो लोटा पानि आ दतमैन ने आओ तो आबै। दतमैन कर कर हो जाइ छै सुतैये में लेट बहुत। रात में की करै छै? गर्लफ्रेंड से चैट? मतलब ई तो कोई बात छुपायल थोड़ो छै। अब मोबाइल उबाइल रहै छै, कुछ कुछ अपना करैत रहै छियै तब नहि होइ पाबै छै, सुतैये में लेट हो जाइ छै। तन देखियौ पानि तनि मुँह धोबै। ला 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 तन दै नहीं दतमैन एकरा दतमैन नहीं तन तन कुल्ला के लै छियै। की होलै मोन खराब? मुँह पर मार। नहीं नहीं दिनचर्या गेलै गड़बड़ा। मुँह पर मार पानी। आजकल कुल के दिनचर्या वएह छै। हाँ बड़का की करतै कि खाली मोबाइल टिकटॉक करै छै राति 12 बजे 1 बजे धरि। बढ़िआँ दतमैन कर करैल नहीं आबै छौ? है देखिए ने कुच्ची पहले बनाओ, चौआ से दाबी ओकरा एना एना तीत रहै छै। तीत लगै छौ? इएह दाँत साफ करतै कीड़ा पड़ल छौ देखी मुँहमे। दाबी नहीं रस चूसी फेकबे। अरे एने देखे एने देख सीख। ई जे छै ने एना लए जाइ भीतर चौआ बिरू एना एना रगड़ी रगड़ी एना पूरा दाँत छील जेतै ई तऽ खून तून बहा रहल छै। अरे बकलोल नहीं तन कहि रहलियौ दाँत रगड़ल की कहि रहलियौ मसूड़ा रगड़ल? ओ दाँत रगड़ल। दाँत रगड़ वएह गेलो हन बड़ा एकदम एक आध महीना से सिस्टम गड़बड़ा, उठैके टाइमिंगे नहि ठीक छै। समय सुधार, सुबह में योग तो कर, मुँह लगे छौ बकवाइल मकते। योग करला से ठीक भए जेतै? योग केला से की की होइ छै पता छौ भी तोरा? ताजगी रहतौ, फुर्ती रहतौ, सही समय पर सुत सही समय पर उठ। किया नहि करै छी? आँय सब किया योग करै छै? तू के नहि करै छै योग? जे नहि करै छै ओकरा से की लेना देना छौ? तऽ अपन ने देखबी पहिले रे। सर कहाँ कह रहलै हन? सब देखै छियै ओ रमेशबा सुरेशबा सब तऽ एनाही। रमेशबा सुरेशबा बुड़ि गेलै तहूँ बुड़बही तो कि नहि? देखै सीख सीख एना देखै नहि छियै केना केना रगड़ल जाइ छै एना एना रगड़ा घड़ी मूड़ी कथी ले नहि करै छै। नहि करबै तऽ केना पूरा सिस्टम दाँत के 32 गो दाँत छै से जानै छही? 32 गो होइ छै। नहि हमे जानै रहियै सब जगह जाइके चाही कुच्ची सब दाँत में। मूड़ी एना एना करला जेतै कि दतै नहि केना लगा दे चलि जेतै कि मूड़ी एना एना मूड़ी करबी तऽ दोनो तरफ से टकराइतै रे। दतमैनो गिजैतै मूड़ियो के पावर लगतै तऽ रगड़ैतै। कल्ला फटि जेतै ओना दतमैनो से। करा लै छौ तऽ कभी कुछ नहि होतौ। इएह लए कहै छियौ सीख, सीखबी नहि। तनी लोटा दे तऽ लोटा दे ने तनी। की होलो की होलो? मैदान लगल छै जोर मारा। की भेलै हो? की भेलै? बेर बेर आबै छै मैदान कहै छै जोर से तोरा लोटा खत्म होते जा तब ने देबै। है भाई उ रोकै वाला चीज के जान दहो तू। मैदान रोकै वाला चीज हमर होते बिना तब ओकरा जो डिब्बा ले लेतै कहूँ। ए आबे रे ला जो ला जो आबे ला जो। हां जल दहो की करबही मारबो कंसत देखबही जल दहो। हमर खत्म होते हम मुँह मुँह धोलियै नहि तऽ रोटा दे देबै रे चोरा रे रे मारबो। चल दो चल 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 दो जल्दी लाओ। बनाबे के उद्देश्य इतने रहे रहे जे अपन संस्कृति सभ्यता जुड़ल रहो। तनी सवेरे उठे के सब लोग प्रयास करो। सवेरे उठना तभी हो पैते जब जब सवेरे सुतै के कोशिश करल जेतै। सवेरे सुतना तभी हो पैते जब मोबाइल से सही समय पर दूरी बनाए के बिस्तर पर लोग जैते तभी सवेरे सुति पेतै। एगो दिनचर्या सही रहतै तऽ और भी काम करैमे आनन्द अयतै की। तऽ ई वीडियो केहन लगलै ई चीज कमेंट कए के बताहो। बाकी जल्दी मिलै छी एगो नया वीडियोके साथ। धन्यवाद, जय हिन्द।